ओहो से छोट पंच रहबाक चाही। यौ बाबा की केना छै? पूछो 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 ना। की चाचा सब्जी लेबै? सब्जी दियौ। तब की करबै? बस रह दियौ बस। बाबा की केना है सब्जी? यो सब्जी तऽ बहुत बढ़िया है, सब कुछ नीक है। एकटा लड़का कहै छलखिन हेँ जे सब्जी बाजल, सब्जी बाजल, सब्जियो बजै छै यौ? नहि नहि। आँय? सब्जी नहि ने बजै छै। ओ ई मिथिलामे कहलकै मतलब सब्जी बाजल, तऽ हमरा भेल कि सब्जी बजैत हेतै तैँ कहै छथिन सब्जी बाजल सब्जी बाजल। ई नहि कहै छथिन जे तरकारी लेब की। मैथिली भाषा। हाँ, तरकारी। खीर और दाल बुआ रे। बहुत बढ़िया है भोजन तऽ एक नंबर की होइ छै। इनका दियो ना। बहुत बढ़िया छै। सब्जी लेबै चाचा? नहि छै सब्जी, आब नहि दियौ किछो, भऽ गेलै आब ओतबेमे हमरा सम्पूर्ण भऽ गेल छै। और सब ठीक ठाक छै कि नहि? हाँ सब ठीके ठाक। चलू भोजनमे नहि कोनो दिक्कत, बहुत बढ़िया भोजन। एनहर दियौ, एनहर एको बेर। और एकटा, और एकटा चीज और है, पानि के जे पानि कहि दै छै से कनि दिक्कत बुझलियै? पानि के पानि नहि कहै, एहि दुआरे कि पानि एकटा अलग शब्द। सब्जी? हम अहाँ मिथिला के छी ने, तऽ मिथिला मे पानि अबै छै, पानि। पानी। आ पानि आ ओ सब्जी जे कहलियै बाजल से नहि, तरकारी लेब की? हँ तरकारी लेब। पानि। खीर आ मानि लिअ कि ई खीर के कहि दै छियै तस्मै। तस्मै। तस्मै वाला ताहि लऽ कऽ। हँ ताहि लऽ कऽ अहाँ चुप करी, चुप करी। अहाँ नहि दियौ, नहि दियौ, नहि दियौ, बाप रे, नहि दियौ, नहि दियौ, बाप रे। दहबोर कऽ देबै यौ, बाप रे बाप, ई तऽ दहबोर कऽ देबै। अहाँके अयो महाराज ने तनी हमरा तऽ देखियौ खा, हालांकि हम तऽ आब सुतबे करब, हम तऽ खाइ छी कहाँ, अतने खाइ छी, ओतने खाइ छी बस भऽ गेल। एक अरैया दही बस भऽ गेल। बहुत बढ़िया छै। अच्छा ओ खीर में गोलका छी कथी छी? तो मखान छी। मखान। ओ, मिथिला के पान मखान ई सब नामी है। काश्मीर का है, काश्मीर लेता है पनीर बना वाला हलवा। हाँ आ सब्जियो अहाँके तरकारियो बड़ सुन्दर है, एहिमे कहैके कोनो बात नहि, बड़ सुन्दर छै। की होत भाइजी, ठीक छै कि नहि? बहुत बढ़िआँ। आओर पंचो सब बैठल छथिन, देखियौ ने की केना छै यौ। आइ काल्हि कतऽ रहै छी बुआ? नहि देखै छी। तऽ गामे मे रहै छी। कहाँ देखै छी? कहियो ने लबका पोखरि पर रहै छै। लवका पकड़। हाँ ई कहियो जे हम लबका पोखरि पर तऽ रहै से कहबे ने करै छी। हाँ किया तऽ अखनी नौजवान सबटा लबके पोखरि पर रहै छै, कहाँ घर घर पर कहाँ रहै छै? गाम घर पर कहियो ने गाम पर की करबै, गर्मी रहै छै, ओहि जे हवा बेसी रहै छै। हाँ ओहि मंदिर पर जाके अपन ओलरि जाइ। हँ से कहियो अच्छा बोलै लए नहि जाइए, हवा रहो भोज नहि जे रहो, छलैया, पंखा चला भोज देबो अपन बैठल। से कथी के उपलक्ष्य में भोज छलैया? अहाँ बजियौ ने यौ लाल लाल। एकेटा नहि सरकार, एकेटा एकेटा बस बस, बस। बाप रे बाप, ई तऽ हाँ कहलहुँ जे ई भोज जे छलैया से कथी के उपलक्ष्य में भोज छलै? आइ बच्चा के बर्थडे छलै बुझलियै। किनका बच्चा? अनिल मंडल। अनिल मंडल। ओ अनिल बाबू के बच्चा के बर्थडे छलै। से कहियौ ने। ताहि दुआरे बाजा ताजा बजै छलै, रामायणो छलैया। है ई सब छै ना खेलल छै, है खेलल छै। ताहि दुआरे हाँ बहुत बढ़िया भोजन में कोनो त्रुटि नहि अछि, एक नंबर अछि। अपने खाइ छी आ बगल वाला तऽ अहाँके खेबे ने करैया से। ओहो अपन खेलखिन कि अरे जतबे पेट में जिनका अटतै ततबे ने खेतै। बहुत बढ़िया छै, नहि दिक्कत है। और सब देखियौ सब जगह कोनो त्रुटि नहि ने है। नहि नहि कहीं नहि नहि जे किया ने बजै हीरो? अच्छा कहियौ ने। नहि आहे अहाँ सब बादमे नहि खेबै? अहि रे बा। हाँ आ ठीक है। गया। ठीक है, ठीक ठीक है, हमरा सबके खिया पिया दिअ तब बादमे। ठीक है, चलू आब खा दिअ कनि, हम दै छियै कनि दू चारि कऽ दिअ कनि। नहीं नहीं आवारा है दोनों, आवारा है दोनों, मतलब माल चल आवारा है दोनों, आवारा है चल है। हाँ महादेव। बाबा तऽ सुरके केला ये यौ? खीर छियै ने यौ, तऽ खीर सुरकबै नहि तऽ एना भात थोड़ी छियै जे अहाँके कर बनेतै, ताहि दुआरे खीर सुरकल नहि जाइ छै। ओ हाथ कहाँ घुसैया मुँह में यौ? तऽ कहियो ने हाथ के तऽ मुँह देखले छै। बाप रे बाप, एकदम से कहियो। भऽ गेलै आब। जय जय भऽ गेलै। ई कनि गोलका दूगो छै, धऽ दै छै। धऽ दी, धऽ दी। दियौ सरकार के एगो। नहि सरकार, नहि सरकार, नहि सरकार, नहीं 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 नहीं, बाप रे, जुलम भऽ जेतै बस। एके बेर एते नहि खियबियौ हिनका। की करी? छगल जाइ छै। घुमा के आ एक बेर हमरा कहि दियौ कि भऽ गेलै ने सम्पूर्ण भऽ गेलै। हम कहि देबै सम्पूर्ण भऽ गेलै। जल जल। इएह तऽ बेकूफी छ। जल कथी लए कहै छै? पानि कहू ने मिथिलामे। पानि। बुझल नहि छलै। हँ, पानि कहै। हँ, बुझि गेलो ने। ठीक छै, कोनो बात नहि। नया जनरेशन के छै लोग आब तऽ दिल्ली दिल्ली में पढ़ै छै। ठीक छै, चलू। बहुत बढ़िआँ भोजन अछि। भऽ गेल ने? भऽ गेल, एकदम इच्छा पूर्ण। चाचा। नहीं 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 नहीं, बाप रे बाप, भऽ गेलै, भऽ गेलै। आब नहि दियौ। तऽ लऽ लिअ। ए हैया देखियौ, परवल छेबे करे, आलू छेबे करे, कथी बस नुकसान के लऽ लेतऽ। भऽ गेलै, भऽ गेलै। ठीक, चलू, जय जय भऽ गेलै। पंडित जी।